नमस्कार साथी सब, हम कोरोना काका मतलब कि रोस्ट वीडियो लऽ कऽ आबि रहल छी अहाँ सबके गाड़ीमे। एहिमे मतलब हल्का हँसी टाइपके छै कि मतलब कोनो सिंगरके है ने ओकर गाना जे देख रहल छियै ताहिसँ किछु बढ़िआँ कहै छै गाबऽ है ने। ई जे वीडियोके मतलब कि माइंड नहि करब, ई सिर्फ इंटरटेनमेंटके लागे है। एहिसँ किछु बढ़िआँ बढ़िआँ आओर मतलब सुनाबि सकै छी। तऽ केना साथी सब, ई वीडियो में हम सब कोनो भी एक्टर के हेट नहीं करै छी, कोनो भी सिंगर के हेट नहीं करै छी। ई वीडियो मात्र जस्ट इंटरटेनमेंट पर्पज से लागी है कि अगर अहाँ सबके लगे से हम ई वीडियो अहाँ मतलब उहे सिंगर वाह ओकरा सबके हेट करै छी ने, तऽ अहाँ सब एहि वीडियो के नहीं देखू, कैला तऽ अहाँ सबके दिक लागि सके, अहाँ सब ओकर फैन होबै तब। तऽ चलू वीडियो के स्टार्ट करै छी। रौ कहाँ तू ना ज्ञान एगो गाना गेलकै रौ, आँय। कोन गाना गएने बच्चा? सुनो न हमरो, सुनो तऽ। कनि अपना भाषामे हम समझा दै छी। चल चल चल, सुनो सुनो सुनो। आ कोन नयका गाना 2020 में निकाललक वो? कोन रौ? भाग बरतिया भाग, वायरस लाग। नहीं नहीं नहीं, रुक तो रुक तो। आँय। बरतिया के वायरस लगते हाँ। आ लड़का के कथी लगते? आँय, एना- बाबा जी के ठुल्लू आँय। बात तो सही कहले गा। लो कनिया के नहीं लगता है, कनिया के नहीं लगता है भाई, बरतिया के माथे नहीं लगता है। हाँ रो, ओकरा सोच के गाना निकाल चाहे खाली बर भरि गाना सुनै छी नहीं रो, ई ज्ञानू जे सिंगर गीत गैने हो हाँ। वो आदमी नहीं है, ओकरा नहीं लगता है। वो जेते बराती तो ओकरा नहीं लगता है। हाँ। वही गांव में तो ओकरा नहीं लगता है। हाँ। बरतिया के लाग जेते लेकिन आ नहीं। कहे कथी है? खैबे दही तब काम भय तू सही रुपे केहनो कोनो भेलैया। आरो पहुँचो भाई, भाई है चल भाई, दही कीन के लबै छी, माल तऽ हो तोरा लग नहीं चलै छी की दुनू भाई मिल के चल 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 आँय। चल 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 कतऽ? चल भाई, तो ओकरा पर दिमाग खराब हो गेलो हमर, गा एकटा आरो गाना। आँय, ज्ञानू के गाना सुन। हाँ, जल्दी कर, जल्दी आ कर। जाड़ा महीना में कौन गाना गैने है मालूम है ज्ञानू? कोन गाना? एगो गाना आयल छै दिमाग में रो, खिड़की घर के खुजल आय आ गाल दुनू फूल और बच्चो आरो गाना बच भेलैया। रे रे रे, रुक रुक रुक, हमरा बुझाय ज्ञानू के गर्लफ्रेंड होतू की। आँय। साथ तो मारे खिड़की तोरा घर के खुजल खुजल करियो आँय। आ दुनू गाल फूल। हमरा बुझाय कथी हो गई ओकरा रे, हमरा बुझाय कोरोना वायरस लाग गेल रो। है तऽ जाड़ा महीना में कथी खुलल है भाई जाड़ा पहिले महीना में बात सुन न सार कि हाँ भैया कथी ओकरा कोरोना वायरस लाग गेलो। हाँ। आ कोरोना वायरस लग गेलो आ ज्ञान गेल गेल होती ओकरा लग आ गर्लफ्रेंड लग के नहीं जाय है। हमरा बुझाया ज्ञानुओ के वायरस लाग गेलो रो, लाग गेलो लाग गेलो। आब हम एक बात कहियो सार, ज्ञानू से चाहे गाना गाबो। हाँ। हमरा बुझायो कथी हाँ। ज्ञानुओ गेलो। आँय। आब ई मरतो पैसो तक के एहन गाना सब निकालती आ रहो। एगो गाना और कोन तो अपना सब रोस्ट केकरा पर बनेबी? आँय। सेहो होती नीरव। अच्छा अच्छा ठीक है, दोसरो कोनो गायक हो के तो गाना गाओ ओकर। हाँ, सुनो तो। आ एगो ई एगो सिंगर राकेश जे हो, आ ओ गाना कोन गैने हो? कोन रो? रसे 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 रे रसे रसे बजू, रवे रसे। कथी ओकरा देह में दम नहीं हीरो छै, रसे रसे करता है। हाल हाल बुझाइ नहीं होई ओकरा बुझाइ। हमरा बे छोड़ा तो तो दो दो दोसर कोनो सिंगर दोसर कोनो गाना में है ना, सुनो सुनो सुनो। आ एगो धर्मेंद्र निर्मलिया के जो बीचे में सार नाथ टूट गेल, ओकर गाना हम बड़ सुन लेता। कोन गाना है रो? आ कोन गाना गबी मालूम है? कोन? गे छौरी तोरा जंतर में मारबो मंतर। अरे बहिचो उ कथी ओझा बाबा की सिंगर है रो से जंतर में मंतर मारता है। आई आ कहबो करी कथी है? कथी है? मंतरो मार के आ सटल रहबो। किया पूरा पहिने छै हमर पीछा के सोना गे छोड़ी तोरा जंतर में मारबो जे मंतर गोरा किता सटल रहबे गे हमरा बुझाय कथी? मारबो जे मंतर तो सब दिन कोन दवाई सटल दवाई है रो? रहबे गे। तो चलो बहिचो किनी छिए। आँय, हमरो मन कहैत रहे कहियो काल से। अरे सार के सटा के मन करियो, सटा के आँय। सटा के मन करियो। अच्छा तो छोड़ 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 ई बच्चो, ई सब सब जते सिंगर ते दुआरे एहन एहन गाना सब गबी सब किया? मान के चलो गानो गैते। हाँ रे रे रे, ज्ञानू के अते दामी गाना हूं ना से तू बिसैरे जाबी की दोसर सिंगर के। रुक रुक सुना दै छी, रुक देखी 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 सुन। Music by DJ Guddu Raj. Corona virus के हवा चलल छै, कोनो उपाय लगाब हो रामदेव बाबा, हो राम। ई कथी रो? ई रामदेव बाबा कथी है? है तो पूरा विश्व में सार कोरोना वायरस के हल्ला है, रामदेव बाबा कथी अगरबत्ती लगा घर में बैठल है। सुन पूजा सुन के हमर देखै बात छी सुन, सबके। आब हमर बात सुन। आँय। ई रामदेव बाबा कथी अपने आप के समझी रो? दू चार बाजी ना कॉल ललका कोई ते के मतलब कथी रहो? आ केना कर तू पेट क्या? के लोग गुजरलू कि रामदेव बाबा तोरा कथी सुधरल हम भाई एकर फेसबुक फोटो नहीं देखने। हां ओ बच्चा चल लेली रो याद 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 देखी एकटा बात कहै छियो। कथी भेलियै? रामदेव बाबा के जे एकटा वीडियो देखने रही आ केना बताउ सुन देखी सुनी सुनी लुक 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 ले सुन सुन सुनो देखी देखी। Music by DJ Guddu Raj. कथी कहया? कोरोना वायरस के हवा चलल छै, कोनो उपाय लगाब हो रामदेव बाबा। आब हमर बात सुन त ई कथी कोरोना वायरस के हवा चलल है रे फेसबुक पर डालले। हां एना के साइड के हां याद अइलो सही हो सही हो। आ सुन रे ज्ञान तो एना होते बुझाए सर देखी। त साथी सब ई वीडियो सीरियस नहीं लेब, ई वीडियो बस जस्ट एंटरटेनमेंट पर्पस के लागि छलै कि एंटरटेनमेंट कराबे के लागि आदमी सबके। आ अगर जरूर अहाँ सबके हल्को एंटरटेनमेंट भेल होबै वीडियो में त चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर आ कमेंट मजा से क देब की। ए रुक रुक अब बेल आइकन के दबे की रो ए उहे घंटा। हैं, नहीं। हां घंटो दबा देब से हम सब कोनो वीडियो अपलोड करबै त अहाँ सबके पास नोटिफिकेशन चलि अइतै क्या। Music by DJ Guddu Raj. Corona virus के हवा चलल छै, कोनो उपाय लगाब हो रामदेव बाबा, हो रामदेव बाबा। हाँ कोरोना वायरस के हवा चलल छै,